बढ़िया से साफा कऽ देखै छियै। हाँ। कोई की कहतै जे घर में आदमी नहि रहै दिवाली हाँ, के दिन। घर बनाए ला कहै छी तऽ बनेबे नहि करै छै। टूटल फाटल घर देखी। केतना सफाई करी, केतबो कऽ देबै साफ, तैयो ओनाहिते के ओनाहिते रहै छै। अहाँ जंगल सब साफ करू, हम देखियौ लोक जे एतै तऽ की कहतै, दिवाली के दिन में केना जंगल है कन दिवाली बन के बात घर। जकाँ रखने। हमरा से अब नहीं साफ सुथरा होत, कह दै छी। टूटल भांगल घर से लगल झाड़ झूड़ दैली आ फेर झोला में ओकरा लागिए जाइ छै। देखियौ, टूटल भांगल घर नहि लोक कहै, किस्मत में जे लिखल रहै उहे रहै। केतना साफ करू से नहि बताइ। भाग में लिखल रहतै टूटल मरैया तऽ महल में कहाँ से जेबै रहै ला? इतना ई नहि देखली जे इतना इंदिरा आवास मिलले, लोक के घर दुआर पक्का के महल सब बन गेलै आ इनका खाली अथी मुंह चोरैले रहै छै 24 घंटा। ये तऽ अपना आर के मिलले हन जे इंदिरा आवास। जइबै अथी करबै, कहबै ओकरा बाद ने बैठले बैठले घर में मिल जायत। छियै, बगल वाली काकी जे हथिन, कोठा पर कोठा बन गेलै, अपने ई टूटल मरैया भर बेरा अथी होइत रहै छै। हम ये, नहि आब कुछो तऽ ई बगल वाली काकी छै जे कोठा पर कोठा है, तऽ ओकरा इंदिरा आवास पर इंदिरा आवास देने है कन, तऽ किया ने उ बनेतै? अपना सबके मिलबे नहि केलै तऽ कतऽ से बनेबै? गेलियै। छोड़ू ना, बगले वाली काकी यहाँ से चूना ला कऽ आ रंग देबै। देख लियौ अहाँ जलल पर नीमक। कहै छै कि पिताव ने टूटले है तऽ की है कन, ओहि मधुबनी वाली भौजी से चूना ला कऽ आ रंग देबै। लेके होय। आ उहो से नहि होतै हाँ तऽ जयनगर वाली भौजी यहाँ से गोबर माटी ला कऽ आ नीपा पोती कऽ देबै, छछारि देबै। अहाँ कहले हम अब हमरा से ना होत, हम अपन जाइ छी, अपन ओ सैतैत रहू आ अथी करैत रहू, छिछारैत रहू। अच्छा हो तऽ रोज दुनू दिना प्राणी छिछारते छछारब, छिछारते बुझलियै? भऽ जाले। हम जाइ छी, जाउ। की करबै, वार्डे नंबर आ मुखिया मरल है कन तऽ हमरा आरके कहाँ एहि पर थोड़े नजर रहतै कि चुटनी मरैया है कन। एकरा ई मौगियो है जे पिता के भाग गेला, कनी खपरा है, बैठल खपरा है कन। हमरा अकेले से नहि होतै, हम जाइ छियै लेबर ला कऽ दुनू आदमी निकाल निकाल कऽ सैत कऽ साफ कऽ देबै। है कहै छै कि अहाँ तऽ बैठले रहै छी कन, आ दिवाली के दिन है, दूगो पैसा हो जात। हम अथी हमरा घर पर ना उ जे पुरनका घर पर खपरा सब उतारलियै हन जे ओहिके सैते के अकेला नहि होय हमर। हमरा भी फुर्सत नहीं है। है सुनू ना, कहूँ तऽ कामे करब ना, कोई पैसे देत, हमहूँ पैसे देब हमरा अहाँके। अपने काम है, हम अपने काम जाइ छी करे। ये हमरा जरूरी है कन, आ साफ नहि जे करबै तऽ दी देखै छियै छठि दिवाली लक्षिया गेलै हन, 2-3 दिन है कन, आ हमर पैसा बहू जे है देबै? कन। पैसा देबै? कते पैसा देबै? केना नहि देबै? कते देबै? यौ, पैसा के टेंशन नहि, जे रोज दुनिया दे है से हम अहाँके देब। नहीं, पहले पैसा के तय कऽ लिअ, ताहिके बाद काम देखी करब। जे दुनिया दे से ने हम देब, कि हम तऽ नहि उठा के दऽ देब, बैंक के तऽ नहि अहाँके घर पर दऽ आयब। नहीं तो पैसा के तय कऽ लिअ तब जाब काम करे ला। देखी चलू, अच्छा खैर चलू, अहाँके हम 100 रुपैआ जादिये कऽ के देब, ठीक ना? लेकिन नहीं तऽ कते देबै से कहू, ताहिके बादे ने जायब। देखियौ दुनिया अथी दुनिया देखै छै कि नहि कि कते दे कन लेबर मजदूर के, कते दे कन, 400 500, ऐसे ज्यादा तऽ नहि दे हम कन। 600 रुपया लेब, दीपावली छठ है, एहि दुआरे 600 रुपया लेब। बक, अहाँ आओर गरीब आदमी के कंठ दबाबे चाहै छियै? हम जाइ छी। अच्छा चलू, 600 रुपैआ सुनू हाँ, ना, उ 550 देब। 600 रुपया भी लेब, भरि पेट खाना भी खायब। यौ, खाना के टेंशन नहीं लिया, खाना जे कहबै से हम बना कऽ देब, बुझलियै? हाँ, लेकिन चलू। देखू। देखियौ, ज्यादा काम नहीं है, देखै छियै एतनी खाली खपरे हटबे के यहाँ से। यहाँ यहाँ से से हटा कऽ हाँ। आ बाड़ी में रखे के। बाड़ी में। अहाँ अकेले कोनो थोड़े न छी, हमहूँ साथ देब, दुनू आदमी मिल के करबै, बुझलियै? एहिमे तऽ दू गो लेबर लगत तभिए होत। यौ, ज्यादा नहीं है ई जे है ज्यादे ना नहीं है, पूरा मट्टी से सुनू ना, ऊपर भेल है। मट्टी नहीं है, ई खपरा है कनि कम में, ई जे चार अन्हर में गिर गेलै ने कोना, हाँ ताहिमे ई ढहि गेलै तऽ सैंत कऽ धऽ देने छलियै जे ई लताम के जे पत्ता सब झड़लै हन ओहि पर ई झँपायल लागे है, ज्यादा है कमे है कन, देखै छियै? आओर हम भेलियै हन हाँ आ कहलियै की जे जल्दी हटबे के है कन, तऽ ओहि लऽ कऽ साफ सुथरा करे के कहलियै की जे छिट्टा उट्टा लेके एबै तब ने पसिया हम उठिया। छिट्टा कहै छै लाबे लए, हम अपना घरवाली के करू। घरवाली का बजाब तब ने। हम बजबै छै ताले दुनू आदमी सैतू ना, करू ना। पहिले खाना बनेबै तब ने। खाना बनबै है। तब ने। खाना बनबै है, अहाँ टेंशन करा लै छी। अच्छा हाँ अहाँ तब तक लागू आ अथी काम करू, हम जे है ना अपना अथी कनिया के देख जे ओ खाना उना बनबै छै, बनेलकै कि नहि बनेलकै। अच्छा ठीक है, जल्दी तुरन्ते आउ। हम आबै छी कन। जल्दी आओ, जाबे हाँ। सैते छी हम, छिट्टा दू गो तीन गो लैए लेब। किताब नीमक खाया। देखियो, देख, ई छठि दिवाली अथी हो गेलै, एकरा बार बार कहै छै कि काम काज पर ध्यान दै के, आ काम काज के नहि ध्यान, आ ई टाम नेमो खा है बैठ कऽ बाड़ी खा में ने तऽ घुसिया कभी कऽ। कभी दीवा ले आ गेलै, अथी भऽ गेलै, गिरियो गेलै, माटियो लाग गेलै। तोरा पेट में तऽ हमेशा खनरे ढुकल रहै। तऽ कथी बुझाइया अहाँके? तऽ इहो हुआ लेबर लागल है। पीहू नहि ने दियौ। खाना आर बनेलियै? जाइ छियै बनाबै लए। देखी 12 बजे खाना भात बनेतै। बनिए गेलै आ मीट बना देबै, भऽ गेलै। चलू अथी छिट्टा, एगो छिट्टा लऽ कऽ लेबर लगा के एलियन खपरा तर, चलू। अहाँ से नहि होयत। अकेले होतै? अहाँके कहली चलू। तऽ कुछ हमरा से होबे नहि जन्ने करत। जइबै तने हमरे अथी लागल रहै छै। नहि, अपन काम हाँ। पर नहि ध्यान देतै लोक। अगर गुस्सा लहरलै तऽ खपड़ा सबके फोड़ो फाड़ि के भागि जेबै। कभी से जे है कि छिट्टा गेलै हन लाबे। ये देखी यौ, ठीक से करियौ ना तऽ अहाँ तऽ आओर फोड़ जखन से देबै तऽ करिते खपड़ा छियै सब। एखन से आया नहि इहे देखै लेबर छियै। लैलियै हँ? हाँ ये है, है छिट्टा ला आ के देलियै। केतना ठीक मे ना? लैलियै हँ? ये 600 में, बुझलियै? माय के भाई, इतना महंग लेबर ये? देखी लेबर मिल जाइ छै लय अभी दिवाली के देखै पैसा छियै। उसा के ठेकाने न है, एतना महंग लेबर से है ये खपरा मतलब अथी करबै आ ऊपर से प्लस खानो दुनो टाइम खिएबै। हमरा नहीं करवावे उड़ावे ले है काम, हम अपने कऽ ले हम। ये अहाँ के काम उम नहीं करे लगे। ये- जाउ अहाँ अपना घरे। ये खाना दुनू टाइम नहीं, एके टाइम मीट आ चावल खिबै के है, बुझलियै? तऽ तैयो मीट केतना महंग है से बुझै छियै आँय? तऽ अहाँ जे नहि करबै हाँ। तऽ लेबर राखी पड़तै ना, हम अकेला मरि जाउ। हमरा खून नहीं होत। जरूरी, हमरा जे पार लागत से हम अपन करब, हम अपने कऽ लेब। हमरा ऐ जाउ, अहाँ के से देखलियै। नहीं करे लगी है काम। हमरा पैसा उसा नहीं है जे हम देब अन तैका की बात है। मौगिया, हां तू लेबर हम लऽ एलियन, बात कऽ कऽ भगेबही तऽ काल्हि ओकर जे कोइ बेर मगर अथी बेर बेगरता पड़तौ तऽ लइए कऽ खोजि के तू ही। तू है तऽ अपने दुनू हम गोटा नहि जेबै अपन करू। खोजै जब लए। उतना महंग लेबर लाबे कलियै तऽ अहाँ करू, हम जाइ छी अपन भानस भात करे लागी, अथी करे, बर्तन बासन धोए लागी। ये सुनू। कर टटी बात। सुनू ना। सुनू ने। देखी मौगिया कल के घर पर कि बोलो हमहूँ जाइ छी साथ दै ला, देख केना भागलै। हे ठीक से करबै, अहाँ फोड़ नहि देबै। चलिए सर, हम आपको उमर मुखिया चाय जी। पानी कहिए ना। यहाँ गांव में एते इंदिरा आवास पास भेलै, उहे सबके बनल छै की यौ? हाँ, ओकरे है, वएह बनवेलकै हन। पिछले साल तऽ देलियै रहे एकरा तऽ नहीं, बनेलकै एहि बेर हन। अहाँ गांव में क्या गो नाम एले हन? कए गो नाम छै? एगो नाम या तेलिया, ओ। पिता पेलुआ, ओकर घर केम्हर छै? ओकर उम्हरे छै हन। चलू हुनकर घर देखाउ, चलू चलू, उनके नाम से पास भेले हन। हाँ, वो बेचारा लेकिन बड़ गरीब लोग छै। चलू, एम्हरे है। तऽ सरकार गरीबे लोग के तऽ खाली इंदिरा आवास दै है यौ। नहीं नहीं, आब उल्टा जमाना भऽ गेलै। जेकरा एक बेर देलकै ने, ओकरा दोबारो दऽ दे है। नहीं नहीं, एना नहीं हो। जेकरा जेना नाम आबे है, हमर सबके काम है लऽ के एली, घर खोज के वेरीफाई के एली। अयो यहाँ है ना, देखियो ना। देखियो कोई छथिन कि नहीं। ए बौआ चलिया। हाँ काका। हां, तोरे आइ अथी पास। इएह घर है सर। कथी? मुखिया जी। हाँ। कथी अइलै ये? इंदिरा आवास। हां हां। नाम तेलिया, हाँ हाँ। पिता पेलुआ, किसका नाम है? हाँ, हमरे नाम है, हमर बाबू के नाम है पेलुआ, बोलू ना। आपके नाम से इंदिरा आवास आया है? इंदिरा आवास एले हन। हम्म। ये कुर्सी ला कऽ दियौ ना। कक्का इहे ललथिन। हां, का करते बड़ा गरीब। यही। अच्छा रुक जाथिन, कुर्सी ला। यही घर है आपका? कुर्सी ला कऽ दियौ ना, दौड़े तो। हाँ, ये देखै छियै वार्ड नंबर साहब, अहाँ वार्ड नंबर छियै? हम तऽ नहि, हम छी, हम ई देखलियै करते लिया बुआ के घर। अयो कुर्सी लावे ला गेल कि हाँ, बनावे अकेले ला? लाबे ला। सर हाँ। लइए लइए। सर बैसू बैसू बैसू। बैसू हे। सर बैठू। इस बार आपके गांव में हाँ पास हुआ है बहुत आदमी का। सबसे पहला नाम आप ही का है। हमरे नाम? नाम तेलिया, पिता पेलुआ। हाँ, हमरे नाम है। एगो आर झिंगुरुओ के छलै सर। ये ओकरा नहि बाद में आया है। देखब, पहिले हमरा काम कऽ हम दिअ। बड़ा गरीब छियै सर, हमरा करा देबै तऽ हम दऽ ये देब। घर है। देखै छियै टूटल अंदर बिहार में गिर ए बौआ, गेल। हम जब से साइकिल से अयली जे अन्हर बिहार में, हम अपने पता लगली तऽ एकरा झोपड़ी पर आके रहली। देखै छियै। बात है, बहुत टूटा हुआ है। हाँ। ई लिख देखै देते छियै। हैं, जल्दी पास हो जाएगा। हाँ, करियौ ना। आप ही का पिता का नाम है पेलुआ ने? हाँ। कते बार कहू, हमरे हमरे आर ससुर के नाम केतना है। है? सरो केहन है, सुनाइए न दै छै। तऽ जिंदे है कि मर गया? आगे से हटू ए। हे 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 हे। नहीं, हटू तू ओरा आगे से। की होलौ? हे, ई कोन अभी तक मूर्ख से जे आदमी कि है आपके चाहो घर पानी में? जे कि लऽ के नहि एलियै हन आ ये कौन है आपके घर में? आपका छोटा भाई है क्या? नहीं, सर, ई हमर लेबर लेबर रखले है, छियै। खपरा अहाँ गिर के गेलै छियै? ना। अहाँके है, अरे इतना बड़का आदमी को चल, कहेगा चल, अहाँ चल। के छियै? है, रख, तोरा से हमरा काम नहीं नहि, करबाबे नहि, के। काम है अहाँके और ए, के लिए अहाँ ए, छियै। ए, ई सब तोरा करता हम है। लेबर के हम नहि रखै छी, चल। देखी आइरे तोरी जाने त। खपरा फोड़वा देबै। एकरा चक्कर में हमर जो इंदिरा आवास आलन छै ओ चलि मुखिया जी हाँ। आँय? कैसा आदमी के यहाँ ले आए, बड़ी बदतमीज लग रहा है। हमको कहता है आप कौन है? भैया सर अहाँ बैठू ना, उ लेबर सब बैठू ना, सर। बैठिए ना ए, सर। सब तनिको नहीं जाओ। ऐसे में पास उस नहीं होगा। ए, ये सर, नहीं केना नहीं करो, ए, देखियो सर, घर दुआर पर कऽ देख दियौ, कऽ हमर माया पास कऽ करियौ। दियौ। सर अपन दूगो अपन जनता से दूगो बातचीत कर ले छी, रुकू कनी। समझाइए इसको ठीक से। की इधर आओ, त अथी पास करा देने इंदिरा आवास, कुछ देबै उबै कि नहीं? कथी सब दिए पड़तै? पैसा उसा ये ना हो, सुनियो ना, की? खर्चा ओना कहबै कि मर्दवा के इंदिरा आवास मिललै तऽ मर्दवा जाके दारू तारू पी लेलकै। ए, तब खर्चा लगत ओहिके लेल, जेहन घर चाहे छी हाँ। ओहन पैसा लगत। अहाँके सर बतायत, पूछ लू। सर बतेतै? अच्छा कहियो ने देखाबै ला। हाँ सर देखा दीजिए ओकरा घर केहन चाही। देखिए फोटो देखा दीजिए। इस बार सरकार का निर्णय है, हाँ हमारे भारत में सबका बिल्डिंग एक जैसा हो। आइयो सर। तऽ सर एहिमे तऽ हेराइए भुतला जेतै, सबके एक रंग रहतै तऽ। नहीं नहीं, लिखा रहेगा block A, block B, block C. अच्छा निवास कथी तेलिया? हाँ हाँ, जो भी अपना लिखवाएगा। आइयो सर, तऽ लेकिन एहिमे तऽ बहुते अथी मौगी मर्दवा सब है, हम तऽ अपना घर में दुइये गो दुइये श्याम गोरा छियै। छियै। इतना आदमी को मिल चुका है। ओहो, मतलब एते आदमी के मिल गेलै। हाँ हाँ, सबका फोटो खिंचाया हुआ है। अहूँ के एगो फोटो रहत बगल में। एहिमे हाँ जेना झंडा लगे तेना हमहूँ दुनू सर, श्याम जल्दी रहबै। से नहा दिला न दियौ, टूटल अच्छा, भांगल दिया से दियौ, बढ़िआँ दिया भऽ दियौ। जैतै। केहन एहन लेबै कि आरो है सर, एगरो देखा दियौ ना। देखिए एहन लीजिएगा हाँ तही में तो ज्यादा अथी हो जाएगा लफड़ा। हेलो सर, ई वाला में ना ई में गेंद सब बॉल सब गुड़कै है, कनी एहन नहीं लाबू। है सर एम्हर लाइए, हम सुनू ना। हम समझा के उम्हर से आता है। थोड़ा समझा दीजिए। आउ अहाँ देखियौ अहाँ। देखियौ की? सर लग अहाँ सब ओना नहि कहियौ, बुझलियै? हाँ देखियौ एहिमे पहिले ठीक से पसंद कऽ लिअ अहाँके केहन घर चाही, ओना कहबै तऽ सर भरक ना जेतै। ई सब घरे के my गे my, एते अच्छा अच्छा घर सब के यौ। हाँ तऽ पहिले ई घर रखिए तऽ तऽ सब घर सब रेंज के, अहाँ जेहन घर लेबै ना तेहन जे है से ए, पाइ जे है। अपना ई वाला घर लियौ। सुनू ना, भैया सर। अहाँके कोन पसंद है? ई वाला, ई वाला। ई वाला हमरो पसंद है। देख सुन ना, दू इहे वाला तल्ला घर हमरा बना दे। दू अच्छा, ई तल्ला वाला? छै। हाँ अच्छा ठीक छै, एहिमे जे है से देख छै कते नीक झंडा है, गोल गोल अथी जका है, अथी जका बढ़िया लगे। इहे घर केमारा हमरा जैसन चाही। है। एहिमे 30,000 रुपया लगत। 30,000? हाँ अच्छा ठीक है, हम देब 30,000। ठीक छै सर हाँ। लग जे है से नहि कुछ नहीं पहुँचब। हाँ सर भऽ गेलै। हो गया पसंद? हाँ कहलकै हमरा कैसा घर चाहिए? हमरा ओ कहलखिन या हमरा एहन वाला घर चाहिए। उ ठीक है। टावर नहीं गड़ायल है, लिख सर, देते हैं। इहे वाला, हाँ जल्दी ये पास हो जाएगा। हाँ सर कनी मेरा हेरा घर ध्यान अपना दऽ घर। साइन कर दीजिए। ल ठीक है, हो जेतै ना सर? चलिए। हाँ, आ अगला कनी घर की दिखाइए। चाय कनिका पी ली, तीरा चाय आर बनल है का? नहीं नहीं रहे दियो। नहीं पीबै? नहीं नहीं ये भूलब नहीं, ध्यान से हमरा एकदम दियाइए। ध्यान। चलिए सर। अच्छा एक बात बताइए, कहिए। कते अपना के सबके उसको कहे कि नहीं? हाँ कही देलिए हन से लागत जे है से 30,000 रुपया। हाँ 30,000 से 1 रुपया कम नहीं होगा। इतना बढ़िया घर लेगा तो कैसे होगा कम पाई में? उसको पैसा लिए उससे आप? पैसा अखन नहीं लेलिए हन, कहलखिन हन जे हम दऽ देब, अहाँ आउ ना साँझ में। हम कहलिए ठीक छै, हम शाम में ठीक है, आबै छी। ऑफिस में दे दीजिएगा, हमको भी आगे टेबल पर बढ़ाना होता है। हाँ, आगे बढ़ाएंगे तभी जाके बिल पास होगा। आ सर हमरा कितना रुपया देबै? आँय? देखिए 30,000 मिलेगा ना, हाँ तो 20,000 आपको हमको देना होगा, हाँ फिर हम आगे और आदमी को देंगे, 10,000 में आप दोनों रख लीजिएगा। तो हम दोनों फका गेलिए के मतलब? 10,000 बचेगा ना तो आप दोनों अपना में बांट लीजिएगा, हाँ बाकी 20,000 दे दीजिएगा, हमको भी तो आगे टेबल पर बढ़ाना होता है, ठीक है, तो पास नहीं होगा। ठीक आ है। शाम तक जमा करवा दीजिएगा पैसा। आ 5,000 के जे गुटखा आर होता है वह सब खा